बात भऽ गेल। आब एकटा कहियो पढ़लियै हम जे साहित्य की छै। साहित्य एकटा प्याज जेना छै, जतेक ओकरा छिलकाके खोइया हटैयौ ओतेक सॉफ्टर पार्ट ओकर भेटै छै। ओ काल्हिसँ हम देख रहल छी, हम तऽ भाषा विज्ञान छात्र छी, जादे साहित्य नहि पढ़ै छी, लेकिन तैयो जतेक हमरा इंटरेस्ट आबि रहल यऽ तऽ अहाँ सब की हैत से तऽ हम इमेजिन करै छी। काल्हिसँ हमसब देखलहुँ जे कथापर बात केलनि सर, कथापर बात भेल, आलोचनापर बात भेल, नारीवादपर बात केलनि मैम, फेर कवितापर बात भेल, अभी स्त्री लेखनपर सुनलियै, सभटा सुनि रहल छियै। लेकिन कथासँ अतिरिक्त की छै? तऽ कथा कथेत्तरके अनिवार्यता की छै साहित्यमे, ओहिपर परिचर्चा करऽके लेल हम आमन्त्रित करबनि प्रोफेसर वन्दना झा मैमके। स्वागत है मैम। साथे हुनके सङ्ग श्रीमती दीपा मिश्रा मैमके आमन्त्रित करबनि हुनकासँ परिचर्चा लेल। एहि कथेत्तर पर चर्चाके अतिरिक्त अफ्रीका यात्रा रिटर्न बाय केशव भारद्वाज, केशव भारद्वाज जी जे लिखने छथि ओहो पर परिचर्चा करितथि दुनूको। हिनका दुनूके स्वागत छनि स्टेज पर। हम उम्मीद करै छियनि जे कोइ चीज अन्त तऽ होइ नहि छै, समयके सीमा छै, की कहै छै ओकरा, last but not the least, ओहि ई कहै छै अन्तिम सत्र एकरा कहै छियै, अन्तिम सत्र हेतै, लेकिन एहि समारोहके एहि आयोजनके अन्तिम सत्र छै, न कि अन्तिम सत्र छै ई। तऽ एहि उम्मीदमे हम उम्मीद करै छी कि जतेक हमरा काल्हि भेटल मोती आओर गहरा डूबब हम आओर बढ़िआँ मोती हमरा भेटत, से उम्मीदके साथ स्टेज योर्स मैम। वाची पत्रिका ले काज करैत एखन हमसब सप्तर्षि अंक पर काज कऽ रहल छलहुँ। एक दिन समूहमे पुछलियै जे हम काञ्चीनाथ झा किरण पर हमरा किछु किछु सामग्री पठाबी। तक नहि ई एकटा शोध केनाइ हमरा लए एखन एकटा चैलेंजिंग छै। तकैत तकैत हमरा फेर भेल जे कतहु हुनकर साक्षात्कार हमरा भेटतै। ओ सब आब नहि छथि, लेकिन हम चाहलहुँ जे हुनकर साक्षात्कार कतहुसँ हमरा भेटय। दू लाइन कहै छी। अन्हार अन्हार चारू कात अन्हार, यौ बौआ कतऽ गेलहुँ यौ, किया एते अन्हार छै, कनि इजोत कऽ दियौ ने यौ, यौ बौआ कतऽ गेलहुँ यौ। हुनकर पत्नीके आँखिके ऑपरेशन भेल छलनि मोतियाबिन्दके। ओहि कोठरीमे इजोत छलै, हुनकर आँखिपर हरियर पहिने पट्टी लगै तऽ ओ अपन बेटाके कहलखिन, हुनकर कनिआँ दुखित छलखिन जे कनि इजोत कऽ दिअ बौआ। साक्षात्कार हमरा भेट गेल, ओतहि भेटल जतऽ कि लिली रेके भेटल छलए। प्रोफेसर विश्वनाथ झा जी लेने छथिन। फेर हम तकलहुँ, मधुप जीके सेहो भेट गेल, हॉस्पिटल तकमे जाकऽ ओ साक्षात्कार लेने छथि हुनकर। काञ्चीनाथ झा किरणके जहिया ओ लेने छलथि ओहो बिछानपर पड़ल आओर बहुत दुखित भऽ चुकल छलथि। कोनो कथा कवितासँ बेसी हमर देह भुटकल जखन हम हुनकर सबके साक्षात्कार पढ़लहुँ। आ हम काञ्चीनाथ झा किरणके मधुरमणिसँ ओतेक नहि बुझलहुँ जतेक हम हुनकर साक्षात्कार पढ़िकऽ हम हुनका बुझलहुँ। आ ओहि दिन हमरा लागल जे ई महत्व छै कथेतरके। सरिसबमे अधिवेशन भेल छलै 1963 ईस्वीमे। आब अहाँ सब हेबै ओहि समयमे, तऽ ओहिठाम गेल छलहुँ। मणिपद्मके एकटा संस्मरण छनि जे तते स्मारिकामे स्मारिका निकलल छलै आ ओ तते नीक लागत जे केना केना हुनका ट्रकवला सङ्गे बैसिकऽ हुनका आबऽ पड़लनि। तहिया दरभङ्गासँ गाम गेनाइ आसान नहि छलै, तऽ ट्रकसँ अथी केलखिन, फेर सरिसो उतरला, फेर रिक्शापर बैसला, फेर जगन्नाथ बाबा सबके घर बाटे गेला तऽ फूल छलै। अहाँके मोनमे ओहि समयके सरिसोके जे दृश्य बनैत गेल बनैत गेल, केना केना ओ अधिवेशनमे सब एलै, तऽ हमरा लागल कि नहि, ई कथेतर जे छै एकरा पर परिचर्चा हेबाक चाही। तऽ आइ हम स्वागत करै छियनि दीदीके वाचीके एहि मन्थनके ई मंचपर। सबसँ पहिने हमसब अहाँ जखन बुझबै छियै ने तऽ हमरा बड्ड नीक जकाँ बुझैमे अबै छै। तऽ हम बुझऽ चाहबै जे कथेतर आखिर की छियै। हँ, हमसब ई वार्तालापके रूपमे रहतै, कियाकि ई बेर बेर हम अहाँ सबके कहि चुकल छी या कहै छी जे कि हम मैथिलीक मैथिलीके बुझबाक दृष्टि तऽ अछि, लेकिन हम सृष्टि बहुत नहि कयने छी। आओर साथमे एहि दिशामे हम ओहि तरहसँ काज नहि कयने छी जेना आब एहि मन्थनके बादसँ हमरा लागि रहल अइ कि काज करबाक जरूरी छै। आओर ओ हमरा लग बहुत रास सामग्री सब भेटल हँ, लेकिन एकटा साहित्यके अध्येता होबऽके कारण आ दोसर वैश्विक साहित्य पर नजर रखबाक कारण हमरा बुझाइए कि कथेतर जखन हमसब किछु कथा कहानी लिखै छियै, जखन उपन्यास लिखै छियै, जखन कहानी लिखै छियै, जखन कविता लिखै छियै, तखन हम बहुत फोकस रहै छियै कि हमरा पाठक भेटत, हमरा पत्रिकामे पत्र पत्रिकामे स्थान भेटत। एहि लेल बहुत तरहके आयोजन होइ छै। लेकिन अहाँ जखन कथेतर देखबै, आ जखन कि कथेतर जे होइ छै जे केओ रचनाकारके ओ विशिष्ट रूप होइ छै जे एखन तक ककरो समक्ष नहि आयल रहै छै, कियाकि ओ सोचने नहि रहै छै कि जे डायरी हम लिख रहल छी ओ कहियो प्रकाशित हैत। जे आइ हम इंटरव्यू दऽ रहल छी तऽ होइ छै कि ठीक छै इंटरव्यू दऽ रहल छी, लेकिन एकर कंटिन्यूटी हैत कि नहि हैत, या हमरा नोटिस कयल जायत कि नहि जायत, ओहि तरहसँ देखल जाइ छै। कियाकि हिन्दीमे तऽ ईसब प्रौढ़ विधा छै, आ ओकर बाद हमसब रचनाके साथ सहारा लै छी ओहि रचनाकारके बूझऽ लेल कथेतरके माध्यमसँ। मैथिलीमे जेनाकि अहाँ कथेतर विषय कहलहुँ, आ खास कऽ जखन केशव भारद्वाज जीसँ हमरा अहिना बात भेल, हम गेल रही चम्पारणमे, तऽ एकटा हमरा फेसबुक पर लिखलथि कि अहाँ हमर घर गेल छी, अहाँके 2 मिनट समय भेटत तऽ अहाँ हमर गाम जरूर जायब। लेकिन ओतऽ किछु सेलेक्शन कमिटीमे हम रहियै तऽ हमरा समय नहि रहै आ लोकसँ भेँट नहि करबाक रहै, ताहि दुआरे हम तुरन्त निकलि गेलियै। लेकिन हमरा इच्छा जाहिर भेल जे केशव भारद्वाज जी की लिखै छथि। ओहि समय रेड लाइट हुनकर आबि गेल रहनि किताब, फेर ओ बादमे एखन चेफरी आरो आरो कतेक रास, आ ओ दिल्लीमे पुलिस विभागमे आ खास कऽ जे चाणक्यपुरी जे इलाका छै ओतऽ ओ ओतऽ अपन सेवा दऽ रहल छै। तऽ ओहिमे पूरा तमाम तरहके एम्बेसडर ओ जतेक दूतावास सब छै ओतऽ, आ ओतऽ ओ बैस कऽ बहुत नीको आ बहुत बेजायो पुलिस प्रैक्टिसके ओ देखैत आ ओकर बाद ओहिमे समय निकालि कऽ लिखै छथि। तऽ हमरा एकटा अहिना भेल कि एकटा दिल्ली महानगरमे रहैत व्यक्ति पुलिस सेवामे अपन योगदान दैत आ ओकर बाद ओ मैथिलीमे लिख रहल छथि आ मैथिलीके अपन मोनमे संजो कऽ रखने छथि। आ ओकर बाद हमरा जखन हुनका बारेमे पता चलल कि ओ अफ्रीका गेल रहथि, युगांडा गेल रहथि अपन पीस कीपिंग फोर्स या तमाम तरहके जखन जाइ छथि आ ओतऽसँ ओ लिखलथि हँ, तऽ एकटा हमर बहुत पसन्दीदा एरिया अइ अफ्रीकन लिटरेचरके पढ़नाइ। हम गुगी वाथेंगोके खूब पढ़ै छियै, अफ्रीकामे जतेक 55टा देश छै ओकरा बारेमे जानै छियै, आ एखन एकटा काज कऽ रहल छी कि अफ्रीका महादेशमे जे स्त्री छै ओकर उपस्थिति केना छै, ओकर इकोनॉमिक कंडीशन की छै, ओकर एजुकेशनल कंडीशन की छै, ओकर हेल्थके की छै। कियाकि एकटा भारत सरकार दिससँ एकटा हमरा एखन ओकरा अथी नहि कयल गेल छै, लेकिन हमरा काज देल गेलै तऽ हम ओकरा ओहिपर पूरा अध्ययन कऽ रहल छी। तऽ हमरा एहि दुआरे ई अफ्रीका यात्राके बारेमे, आ दोसर जखन हमरा पता चलल कि ओ मैथिलीमे लिख रहल छथिन, तखन हमरा अपना मोनमे भेल कि एखन तक जाबे तक मैथिलीके हम जतेक इतिहास, कियाकि हमर PhD जे अइ ओ स्वातंत्र्योत्तर हिन्दी मैथिली कहानीमे यथार्थ चेतना एक तुलनात्मक अध्ययन छै। आ हमरा जखन JNU मे गेलहुँ तखन लागल कि हम नहि मैथिली पर काज करबै तखन के एतै मैथिल लड़की, आ मैथिल हमरा भले नहि पढ़ने छी लेकिन हम पढ़ब शुरुआत करबै। आ हमरा अपन ओहिमे रमानन्द झा रमन सर, अशोक जी, आरो जतेक लोक सब छै जिनका उपेन्द्र नाथ झा व्यास हमरा चिट्ठी लिखलनि, गोविन्द जी हमरा चिट्ठी लिख हम प्रश्न पुछियनि ओ सब चिट्ठी, नीरजा रेणु सब गोटे हमरा मतलब भीमनाथ झा जी सब गोटे हमरा बहुत हेल्प केलनि। तखन एहि दिशामे जखन ई अफ्रीका यात्राके देखलियै तखन हमरा याद आयल कि हिन्दीमे तऽ एतेक रास अफ्रीका यात्रा छै, मतलब यात्रा वृत्तान्त लिखल गेल छै। ओहूमे एकटा बात छै कि कि महिला सब यात्रा वृत्तांत बेसी नहि लिखने छै। आब महिला सब जे नव नव महिला सब छै, चूँकि यातायातके सुविधा भऽ गेल छै, एकटा सोशल सिक्योरिटी छै, होटलमे सुविधा छै, तऽ बहुत महिला सब निकलि रहल छथि, लिख रहल छथि। लेकिन अहाँ शुरूसँ देखबै तऽ पुरुष लिखने छथिन हिन्दीमे आ मैथिलीमे। तखन हमरा दिस ध्यान गेल कि एहि बारेमे तऽ एखन तक तऽ हमर ध्याने नहि आयल आ कतहु देखबो नहि केलियै कि एहि तरहके यात्रा वृत्तान्त छै कि नहि। तऽ एहिना हल्का फुल्का देखैत देखैत एकटा बादमे बुझाइए हिनका बाद या एहिसँ रेवती रमन जी अमेरिकाके बारेमे लिखने छथिन। तऽ पहिल बेर हमरा ई भेल कि देखियौ, यात्रा वृत्तान्त तऽ छै, लेकिन मैथिल व्यक्ति सब जे एतेक स्कॉलर छै, जे साइंटिस्ट छै, जे इंजीनियर छै, जे बाहर जा रहल छै, जे ओकर प्रवासी जीवन छै, प्रवासी जे जीवनके जे पीड़ा छै, ओ मैथिलानी सब, ओ मैथिल सब जे एतेक पैघ संख्यामे जे ऑस्ट्रेलियामे छै, जे कनाडामे छै, जे अमेरिकामे छथि, तमाम जगह पर छथि, तऽ हुनका सबके मैथिली लिखबाक चाही। लेकिन आब ओ सब अपन भाषाके प्रति, अपन संस्कृतिके प्रति साकांक्ष भऽ रहल छथि आ धीरे धीरे प्रयास कऽ रहल छथि कि ऑनलाइन माध्यमेसँ हमसब मैथिली सीखी। लेकिन गौर करबै जे यात्रा वृत्तान्त या साक्षात्कार तऽ तैयो एक हद तक छै, लेकिन अहाँ डायरीके देखबै तऽ डायरियो अहाँके बहुत रास आब धीरे धीरे आबि रहल छै, कियाकि हमसब उत्खनन सब गोटे कऽ रहल छथिन, कियाकि हर व्यक्ति अपन जीवनमे किछु ने किछु अपन व्यक्तिगत, यानि कि ओ जखन डायरीके हम पढ़ै छियै तऽ व्यक्ति निर्माणके प्रक्रिया, ओकर रचना निर्माणके प्रक्रिया, ओकर रचनात्मक भाषाके कारण, ओकर उपस्थिति, ओ कतऽ कतऽ जाइ छै। तऽ जखन हमसब रिपोर्ताजके देखै छियै, रेणु तऽ लिख लेत, लेकिन लिख लेत कथीमे? हिन्दीमे लिख लेत। तऽ हमरा सबके रिपोर्ताजके बारेमे, यात्रा वृत्तान्तके बारेमे, अपन जे हमसब अथी साक्षात्कार लै छी ओकरा बारेमे, एहि तमाम विधा जे मुख्य विधा छै ओकरासँ जे इतर कथेतर विधा छै ओकरा सबके देखबाक आवश्यकता अइ। एहि दुआरे कि हम सामाजिक रचना प्रक्रियाके, व्यक्तिके निर्माणके, ओकर रचनात्मक साहसके, ओकर रचनाके ओ केना कऽ अपन भाषा दै छै, ताहि दुआरे ओ ओकरा जननाइ जरूरी छै कि एकटा व्यक्ति जखन जाइ छै तऽ केना कऽ कऽ सोचै छै। तऽ हम विशेष बहुत ओहिपर नहि बात करब आ उलझायब नहि, कियाकि एक्जैक्टली हम ओहि बारेमे बहुत रास जे कथेतर विधा छै मैथिलीके, हम बहुत रास, कियाकि आत्मकथाके सेहो हमसब लै छियै। आब अपना ओतऽ अहाँ देखियौ कि स्त्री आत्मकथा छै कि नहि, ओहुना आत्मकथा कतेक छै। हमर प्रश्न एही पर छल। हँ, एकटा हमरा छोट छिन प्रश्न छल। हँ, अहाँ कहियौ। हँ, आत्मकथा पर आब हम सोचने छलहुँ जे आदरणीय रमानंद झा रमन जी बहुत सम्पादन केलनि, बहुत गोटाके लिखलनि, बहुत गोटाके बारेमे, मतलब नहि, बहुत गोटाके बारेमे केलनि। आइ हम रमानंद झा रमनके बारेमे जखन हम हुनका पढ़ऽ चाहै छी, हमरा परिचयके 2टा पन्ना भेटैए। हमरा नहि पता जे अहाँ अपन बायोपिक लिखने छियै कि नहि। लिखने छियै? किया नहि लिखने छियै? तऽ ई चीज कथाकार अशोकके बायोपिक छनि कि नहि, अपन बारेमे आत्मकथा पूरा छनि कि नहि, हमरा नहि पता। ई हमरा एकटा कहू तऽ हिनका सबसँ शिकायतो अछि। आ एकटा हम कहऽ चाहब अपन मोनसँ जे अहाँ जेना कहलियै आत्मकथा, तऽ आब सुझावके सङ्गे कनि ई कहियौ जे एखनके जे समय जे काफी जे हम युवा पीढ़ी टा हमर फेसबुक सब पर नहि रहैए, हमर वृद्ध पीढ़ी सेहो मोबाइलके शिकार अछि आओर बहुत समय ओ सब मोबाइल पर बितबै छथि। तऽ किया नहि ई समयके अपन बायोपिकमे ओ सब बनाबथि? आत्मकथा लिखनाइ आवश्यक छै कि नहि? हमर प्रश्न उचित अछि कि नहि? नहि नहि, अहाँ एकदम सही बात कहि रहल छी आर अहाँ मैथिलीके अध्येता छी। कियाकि देखियौ, जखन हमर समाज, हमर मैथिल समाज आत्मकथाके बारेमे लिखतै, पुरुष हो या स्त्रीगण होथि, ओ दुनू गोटा जखन लिखथिन तखन अपन उपस्थितिसँ, अपन जीवनके उतार चढ़ावसँ, अपन गामके सीमानसँ लऽ कऽ घरक भीतरके बात, कियाकि ओ पूरा समाजके निर्मिति केना होइ छै ओहिके हम बुझि सकबै। हुनकर निर्मितिमे किनकन किनकन योगदान भेलनि, कतऽसँ ओ हारल छथि, कतऽसँ ओ पछाड़ल छथि, कतऽसँ अगुआयल छथि, ई तीनू चीजके हमरा सबके बुझबाक बहुत जरूरी अइ। जेनाकि मैडम जखन अपन बात कहि रहल छलखिन तखन हमरा भेल कि हुनका अपन आत्मकथा लिखबाक चाही। आ जखन ओ बाजि रहल छलखिन तऽ पूरा रील हमरा मोनमे चलि रहल छल, ओ दृश्य हमरा सामनेमे एकदम सामनेमे फिल्म जकाँ घुमि रहल छल। हमरा बुझा रहल छल जे हॉलीवुडके, कि आब तऽ भारतोमे ओना फिल्म बनै छै, कि एकटा स्त्री केना लीड लऽ रहल छै, केना सोसाइटीके चेंज कऽ रहल छै, केना इन्वायरमेंटके बचा रहल छै, केना वीमेन्स इमेंसिपेशनके ओ बात कऽ रहल छै, केना एकटा स्त्रीके सशक्त कऽ रहल छै, अपन जीवनके हर्ष विस्मय विषादसँ ओ निकलि कऽ कि समाजके ओ हारै नहि छै, ओ थाकै नहि छै, अपना आपके रिफॉर्म करै छै, अपना अपने आपके चैलेंज करै छै, ओ सत्ताके सामने नहि झुकै छै ककरो। ओ ओकर जे एकटा अथी फ्रेम छै, ओकरा जे डायरेक्टिव्स छै, ओकरा ओकर अपन लाइफके जे छै, अपन जीवनसँ जे आत्मसात कऽ कऽ जे आगाँ ओ चाहै छै कि हम किछु समाजके दी, हम के छी, हमर समाजके लेल हमर दाय की अइ, ओ अपन जखन ओ उपस्थितिके बुझै छथिन आ ओहि अनुसार काज करै छथिन तऽ एकटा ई मिसालो बनै छै। अहाँ अपन आत्मकथाके लिखै छियै, तकर मतलब छै कि जखन ओ आत्मकथा समाजमे जाइ छै तऽ कतेकोके ओ प्रेरणा बनै छै। अहाँ जे पत्रिका निकालै छथि, मैडम जे संस्कृत पढ़बैत पढ़बैत इसकुलसँ फेर एकाएक अपन पूरा रचनामे हुनका एकदम जगजियार होइत हम देख रहल छियनि, तखन ई जे चीज हम देख रहल छियै हुनका, तऽ हुनको अपन ओ जे रचना प्रक्रियामे केना अपन उपस्थिति बतेलखिन हँ, अहाँ एकटा सम्पादकके रूपमे अहाँ कोन कोन संघर्षके देख रहल छी, जीव रहल छी, आ दोसर घरके अपना सबके एकटा की छै, मिथिलामे अपना सब परिवारके बहुत महत्व दै छियै, किछो करै छियै पहिले परिवार ठीक रहै आ ओकर बाद हमसब रचना धर्मिताके उपस्थितिके राखै छी। ताहि दुआरे मतलब कि सभक संघर्षसँ हमसब प्रेरणा लऽ सकै छी आ समाजके ओ सत्य जे एखन तक एखन तक साहित्यिक जगतमे या रचनात्मक जगतमे या सार्वजनिक जगतमे नहि आयल छै, ओहि लेल आवश्यक भऽ जाइ छै कि ओ आत्मकथा होइ, चाहे ककरो बारेमे केओ जीवनी लिखै, चाहे हम डायरी लिखी। डायरी जखन हम लिखै छी तखन हम पूरा कालके साथ लिखै छी, ओहूमे हम एकके बाद एक चीजके, तऽ ओ समाजके हम व्यवस्थित करऽ लेल, हम समाजके किछु हमर देह बनैए, तैँ एहन एहि तरहके चीज अयबाक चाही। आओर आब तऽ मोबाइल वगैरह छै तऽ साक्षात्कारके तऽ आइ काल्हि बहुत फ्रीडम छै, हमसब लिखिए सकै छी, पूछिए सकै छी अपनासँ पैघ पैघ लोकके, आ ऑनलाइन आइ काल्हि जखनसँ गूगल मीट आबि गेल छै तखनसँ से सब बात छै। आर अहाँ कहू, अहीं एहिपर किछु कहियौ। नहि, हमरा तऽ कहबै जे हम एहि बीचमे पिछला 4 सालमे खाली मैथिलीए पढ़ि रहल छी, बाँकी भाषा छूटि गेल है। पढ़ै छी लेकिन मैथिली बेसी पढ़ै छी। तऽ भीम बाबाके एकटा किताब एलनि जाहिमे ओ मिथिला मिहिरमे जे सम्पादकीय लिखने रहथिन तकरा एकठाम कऽ देलखिन, लघुत्तरी। आ ओ पढ़ैमे हमरा एतेक नीक लागल, हम नहि कहि सकै छी कोनो कथा कविता पढ़ैमे, कियाकि एखन हम सम्पादनमे छी, तऽ ओ जे हम लघुत्तरीय पढ़ैत गेलियै तऽ हमरा लागल जे ई हमरे लेल तऽ नहि एकठाम कयल गेल अछि, ओकरा सङ्गे हम अपना आपके अटैच करऽ लगलहुँ। हँ, कियाकि देखियौ कि मिथिला मिहिरके जे एतेक बड़का परम्परा आ दोसर पूरा मिथिला समाजके एकटा भाषिक जागृतिके लेल आ एकटा मतलब कि भाव एलै कि भोरे भोरे हमरा याद अइ कि समस्तीपुरमे बाबूजी रहथिन तऽ साइकिलपर जखन अखबार अइ तऽ दौड़ कऽ हमसब जइए कि के मिथिला मिहिर लेतै। तऽ ई स्थिति हमरा ओ स्मृति एकदम ध्यान अइ। आ अबिते देरी साँझ होइ आ ओतऽ समस्तीपुरमे बहुत मच्छर, लेकिन सब बैस कऽ कागज कागज सब हटा कऽ अलग अलगसँ सब पढ़ै। तऽ ओकर बाद बन्द भऽ गेलै। ओ हमरा याद अइ कि हम बहुत छोट रहियै, लेकिन ओहि समयमे तऽ ई बहुत जरूरी छै कोनो समाजके। आब कथेतरमे एकटा अपने कहलियै आत्मकथाके जखन अपना सब बात केलहुँ आर अहाँ कहलियै जे स्त्री सब, तऽ एहि बीचमे किछु स्त्री सब आत्मकथा लिखलनि, हमरा पढ़ै लए पठाओल गेल, लेकिन जखन हम पढ़लियै तऽ हम हुनका कहलियनि जे एहिमे अहाँ अपन सभटा बात लिखलियै हँ, संघर्ष लिखलियै हँ? तऽ हुनका कहब छलनि जे नहि, से लिखतहुँ तऽ फेर तऽ हमरा सङ्गे बहुत दिक्कत भऽ जैतै, तऽ सभ बात हम नहि लिख सकै छी। तऽ ई हम बुझऽ चाहबै जे की आत्मकथा लिखबामे देखियौ की छै कि स्वीकार का साहस हमसभ हिन्दीमे कहै छियै, आ दोसर छै कि हमसभ भले कहै छियै कि बोल कि लव आजाद हैं तेरे, एकटा तऽ पहिले सामाजिक स्वीकारोक्ति, कियाकि ई जे भय छै ने, भया कुलता। कियाकि जखन तीत एतै, मीठ एतै, तऽ तीतो एतै। आ फेर दोसर स्त्री जखन लिखै छै ने कि देखियौ ओकर देहक इर्द गिर्द बहुत रास चीज होइ छै, ठीक छै ने, ओ एकटा मेटाफरके रूपमे, विषयके रूपमे रहै छै समाजमे। आ अहाँ देखबै बहुत चालाकीसँ ने बहुत रास लोग हिन्दियोमे बहुत चीजके निकालि कऽ लऽ जाइ छथिन, कि कियाकि हमरा सबके माइंडमे पहिलेसँ की अइ कि प्यूरिफिकेशन ऑफ माइंड आ प्यूरिफिकेशन ऑफ बॉडीके लऽ कऽ हमसब बहुत चिन्तित रहै छियै। तऽ बहुत रास बात, जेनाकि काल्हि अहाँ कहलहुँ, काल्हि हम किछु बात एतऽ होइत रहै कि दहेजके आ बाबूजीके, माँके, दादीके, तऽ हमरा एकटा बात मोन पड़ैए कि हम हारमोनियम सीखैत रहियै। ओना हमर बाबूजी, हम आइ सोचै छियै कि हम गिटारो सिखलियै, 4 साल गिटार सिखलियै, हारमोनियम पूरा सिखलियै, शास्त्रीय गायन बच्चा रहियै तऽ एकदम जिद करियै, आ कथक डांस सेहो 4 साल सिखलियै। तऽ हमरा होइए कि आइ हम अपन बेटीके, हमर ओकर सुरक्षा लेल, या हर बेर होइए कि हमही साथमे जेबै आ ओतऽ ठाढ़ रहबै, ओतऽ ओते देर क्लास करतै, लऽ कऽ एबै, ओहि दुआरे हम कखनो कखनो आजिज भऽ कऽ छोड़ि दै छियै। तऽ हम बाबूजीके बहुत तंग केलियै कि हमरा हारमोनियम चाही, कियाकि ओहि समय एकदम मालकौंस आ यमन आ सब चीज हम बहुत खूब सुन्दरसँ गबियै, छोट रहियै। तऽ हमरा दाइ कहैए, हमर दादी कहै छथिन कि बापक गाँड़िसँ धुआँ बहराइत छौ आ हारमोनिया खरीदबै। तऽ अहाँ देखियौ कि ई शब्द दाइ हमरा कहि रहल अइ से जहिया बियाह हेतौ तऽ बरसँ मुँह बजनामे तू हारमोनिया लीहे। जखन कि बाबूजी हमर, हमरा बहुत प्रेम, हमर माँ बहुत प्रेम, लेकिन अपना ओतऽ जे हारमोनियम जे एकटा एक्स्ट्रा चीज छै, आ म्यूजिकके अहाँ घरमे गीत गाबै छी बड्ड नीक छै, लेकिन कलाके रूपमे अहाँ पैसा खर्चा कऽ कऽ अहाँ ओ चीज सीख रहल छी, आ एकटा सीमित आय तऽ निश्चित रूपसँ ओहि समय रहै, लेकिन एहन बात नहि रहै कि सीमितो आयमे लोक बहुत कलात्मक चीजके सीखै। ओहि समयमे लोक स्विमिंगो सीखै, हमर सबके जे एज ग्रुप छै ओहिमे। तऽ मतलब हम ई एहि बात लेल कहलहुँ हँ कि दाइके जे ओ अथी रहै, ओ बात जे रहै, आ माँ हमर एकटा बात हमरा सबके बतेलक कि बाबूजी हमर बनमनखीमे रहथिन आ बनमनखीसँ एलखिन तऽ माँके दरवज्जा खोलिकऽ किछु चीज देलखिन, तऽ ओ ब्राउन कलरके जे ओ लिफाफा रहै तऽ ओ खड़बड़ खड़बड़ भेलै। तऽ हमर तीनू दाइ, हमर दाइ आ हुनकर बड़की दाइ आ सब लाल काकी जे सब गोटा रहथिन, तऽ ओसब देखलखिन कि बौआ की अनलखिन हँ, सुरेखा की अनलखिन हँ, सुरेश बाबूजीके नाम रहनि, से कनिआँके देलखिन हँ। पूरा राति पूरा माहौल गरम, तते गरम, सब खाना पीना केलक, लेकिन हमर तीनू दादीके एकदम बेचैनी जे बौआ की लेलखिन बनमनखीसँ आ की देलखिन कनिआँके, बौआ सिनके की देलखिन इन्द्र सुन्नरिके, से ई जानऽ लेल पूरा तहलका मचल तीनू बूढ़ीके मनमे। लेकिन अन्तमे जखन दोसर दिन भेलै तैयो हमर माँ अपन मस्त आदमी, हमर माँ अकेले बेटी आ अकेले हमर मामा एकेटा। तऽ अहाँ कहने रही कि नानी गाँव हमर बहुत मॉडर्न, मतलब मॉडर्निटीके हम देखलियै या हमसब सिखलियै तऽ नानी गाँवसँ सिखलियै। तऽ हमर तीनू दादीके मोनमे बहुत, आ एकटा पूरा महामहोपाध्यायके कनिआ, वाचस्पति महामहोपाध्याय पंडित श्री कृष्णेश्वर झा, वैशेषिक जानै छै तऽ नैयायिकके घर जानै, सब जाइ, नाम नहि लै लोक बाबा सबके, आ ओकर बाद सब ई स्थिति रहै। तऽ दोसर दिन जखन भेलै तखन माँ हमर बहुत क्रोधा आ माँ हमर बहुत अभिव्यक्त, मतलब अपना आपके बाजऽमे एकदम ठीक ठीक। ओकर माँ हमर लायल ओ सभटा सबके सामने, बूढ़ी सबके सामने पटकि देलखिन कि इएह लेलखिन हँ। तऽ पता चललै कि ओ ड्राई क्लीन भऽ कऽ बनमनखीसँ सब चीज साड़ी आयल रहै। तऽ आब देखियौ कि बेटा जे छै अपन कनिआँके कोनो चीज देलकै आ ओ खुरबुर खुरबुर भऽ रहल छै, आ ओहि दुआरे तीनूके भीतरमे जागृति एहि तरहके आ क्वेश्चन प्रश्नाकुलता छै कि बौआ की अनलखिन हँ जे चुपेचाप कनिआँके दऽ देलखिन हँ। तऽ एकटा हम घरमे छोट छी ताहि दुआरे ओहि सब चीजके हम अकानैत रहियै, आ सभक अपन स्वभाव होइ छै, पता नहि, हमरा पता नहि रहै जे हम साहित्य पढ़ेबै आ हम मैथिली पर काज करबै आ ओ दृष्टि। तऽ एकटा देखियौ कि ई जे चीज जे छै, यदि एकरा हम पूरा हिस्ट्रियसिटीमे, मतलब कि हिस्ट्रीके अथी करऽमे यदि हम लिखियै, या सोशलाइजिंग जे थ्योरी छै ओकरा लऽ कऽ लिखियै, या परिवारमे जे संयुक्त परिवारमे जे वर्चस्वके अवधारणा छै ओकरा लऽ कऽ लिखियै, या स्त्रीके स्त्रीके प्रति जे कटुता छै, चाहे ओ आत्मकथामे आबै, चाहे जीवनीमे आबै, चाहे घरक छोट छोट इंस्टांस के व्याख्यामे अबै, तऽ ई सब चीजके नोटिस भेनाइ जरूरी छै। कियाकि हम कोन समाजसँ एलहुँ हँ, कोना हमर समाज परिवर्तित भऽ रहल छै। आइ काल्हि केओ टेंशन नहि लै छै कि हाँ मम्मी, आज हम लोग बाहर खाना खा करके आएंगे, तऽ माय कहै छथिन कि हाँ बौआ, मेरे लिए भी पैक करवा के ले आना। तऽ आइ काल्हि एहि तरहके टेंशन नहि छै, लेकिन अपना ओतयके जे स्त्री निकलैए एहि दिससँ, तऽ एकर नोटिस भेनाइ, या पुरुष जे छै, जे कतहु कतहु इनोसेंट छै, लेकिन ओ कतहु ने कतहु एकटा अथी बना देल जाइ छै, एकरो चीजके देखनाइ बहुत जरूरी छै। तैँ कथेतर गद्यके बहुत आवश्यकता छै, कियाकि कथेतर गद्यमे भऽ सकैए कि हम 20 पेज लिखी, हम भऽ सकैए ककरो इंटरव्यूए लिखी, हम भऽ सकैए कोनो वार्तालापे लिखी, हम भऽ सकैए कोनो डायरीके एकटा कोना अंशे लिखी, लेकिन किछो जे लिखबै तखन ओकर उपस्थिति समाज लेल आवश्यक हेतै। तऽ ई चीज छै। एकटा हम छोट छिन एकटा घटना कहऽ चाहब। जखन हमसब बी एड कऽ रहल छलहुँ, नवी मुम्बईमे हम छलहुँ, तऽ एक्शन रिसर्च एकटा रहै छै, ओहिमे एक महीना लए अहाँके कोनो इंस्टीट्यूटसँ करऽ पड़ै छै। तऽ हम फादर इग्नेल स्कूलमे गेलहुँ। ओतऽ हम कक्षा 8के बच्चा सबके लेलहुँ। चूँकि हमरा मातृभाषा बड्ड पसिन्द अछि आ हम बड्ड बच्चासँ, हम 3 सालके रही तहियासँ हम चिट्ठी लिखै छी आओर मैथिलीमे लिखै छी। से हम एक बेर देनियो रहियै फेसबुकपर आ हमर चिट्ठी सब ओहिना हमर बाबूजी रखने छथि। जोगा कर। हम ओहि क्लासके 40टा बच्चा छलै आ ओकरा हमसब कहलियै, पुछलियै जे अहाँ सबके दादा दादी सब कतऽ रहै छथि? मात्र चारिटा बच्चाके दादा दादी सङ्ग रहै छलखिन आओर बाँकी सबटा बच्चाके देशके विभिन्न भागमे रहै छलखिन। ओहिमे से कोनो बच्चा तेलुगु, कोनो मलयालम, कोनो तमिल, बिहारके मैथिल दूटा, सब भाषाके बच्चा भेटल हमरा। हम ओकरा सबके अन्तर्देशी कीन कऽ, नेक्स्ट डे हम अन्तर्देशी अनलहुँ। पता ककरो नहि बुझल अपन दादा दादीके घरके। किया बुझतै? बच्चा सब कहियो चिट्ठी लिखते नहि छलै। तऽ हम ओकरा सबके कहलियै जे अहाँ सब एहिपर अपन अहाँ से दादा दादीके चिट्ठी लिखू। सबटा बच्चा हमर बात बड्ड मानैए बच्चा सब। हम जतऽ जाइ छियै, ई हमरा एकटा नीक छलै। तऽ सबटा बच्चा, हम कहलियै जे अपन मोनक गप लिखू अहाँ। बच्चा सब पूरा अन्तर्देशीमे की छलै जे पूरा आगू भरै, पोस्ट कार्डमे कम होइ छलै जगह। हँ, पोस्ट कार्डमे कम होइ छलै आ पाछू साइड सेहो अपन भरि लेलक। हम कहलियै पूरा भरबाक अछि। आ दादा दादी बहुत गोटा ने अजा आजा आजी कहै, जे सम्बोधन छलै से सम्बोधन। बहुत बच्चाके, मलयालमवलाके अबैत मलयालम, तेलुगुवलाके तेलुगु अबैत, बहुतके नहि अबैत, बहुतके बढ़िआँसँ नहि, तऽ ओ देवनागरी, मतलब हिन्दिएमे कहुना कऽ। इंग्लिश तऽ सभके अबै छलै, लेकिन हम मना कऽ देने रहियै जे इंग्लिशमे तोरा नहि लिखैके छौ। ओहि इसकुलके बच्चा सबके इंग्लिश बहुत नीक छै, लेकिन हम ई मना केने रहियै। तकर बाद हम दोसर दिन हम चिट्ठी राखि लेलहुँ। हम बुझि गेलियै जे घर जेतै तऽ ई सब दूर कऽ देत एकरा। हम सबटाके चिट्ठी नेक्स्ट डे हम पता कहलियै अपन मदर फादरसँ पूछिके एकटा नोटबुकमे अनलक ओसब। तेसर दिन ओसब नोटबुक ओ पता लिखलक। चारिम दिन हम ओकरा सबके खसा देलियै। हमर तऽ छलै जे एक महीनामे तऽ चिट्ठीके औतै कि नहि औतै। आब इहो ने डर छै जे आब लिखतै कि नहि लिखतै। वेट केलहुँ 10 दिन, 20 दिन। 20म दिन हमरा गेलहुँ हम वापस इसकुलमे। सभक बच्चाके प्रत्युत्तर आयल रहै, दादा दादीके चिट्ठी एलै अन्तर्देशीमे। अच्छा, अन्तर्देशी आब नहि भेटै छलै बहुत ठाम, तऽ ओ लिफाफमे रजिस्टर्डो एलै। आर जे बच्चा सबके दादा दादी सङ्गे रहै छलै, ओहो अपन दादा दादीके लिखलकै। हम कहलियै, उनको हाथ से दही आ हाथसँ हुनकासँ लिखा कऽ लिअ। हमरा लग 40टा, एकटाके खतम भऽ गेल छलै दादा दादी, तऽ नाना नानी। हम कहने रही ककरो अहाँ लिख सकै छी, या तऽ नाना नानीके या तऽ दादा दादीके, तेना कऽ के छलै। सङ्गे सङ्गे हर चिट्ठीमे दू लाइन छलै जे अहाँके जे शिक्षक ई कहलनि हेँ तिनका बड्ड अथी। आर ओ ओहिमे जे लिखल छलै जे हम आइ तक अपन बच्चाके अक्षर नहि देखने रहै ओसभ। क्लास एट्थ तक पहुँच गेल छलै ओकर नाति नातिन सब, आ ओसभ ओकर अक्षर नहि देखै छलै। अक्षर, अक्षरके हमसभ बिसरि रहल छियै। अपन बच्चाके जे एक एक स्टेजके जे अक्षर होइ छलै, ई मोबाइलके डिजिटलाइजेशनमे हमसभ ओ अक्षर, ओकर सुगन्ध होइ छलै। अहाँके बातसँ एकटा बात मोन पड़ल, एखन शेफालिका जी भेँट भेल रहथि ओहि कार्यक्रममे या कोनो बादमे, तऽ एकटा पोथी लऽ कऽ BHU मे कार्यक्रम भेल रहै दिनकर जी पर, तऽ ओ आयल रहथिन, तऽ हमरा कहलथि कि वन्दना अहाँ हमरा चिट्ठी लिखने रही से देखू, सभटा पत्रके हम एकत्रित कऽ कऽ अथी बनेलहुँ हँ पोथी, आ देखू अहाँके 2 लाइनके या 5 लाइनके जे चिट्ठी रहै अहाँ एहिमे लिखने छी। आब ई बुझियौ कि हम लेक्चरर बनि गेल छियै 22 साल बनारसमे, एतऽ ऑलमोस्ट 1.5 साल यानि 23.5 साल, आ उम्हर 9 साल JNU मे। आ JNU मे जखन PhD करैत रही आ शुरुआतके जे 97, जहन 93 से 95 MA, 95 से 97 के लिए MPhil, आ ओकर बाद PhD मे ई विषय लेलियै, तऽ 2-3 साल तऽ ई सब इकट्ठा करऽमे लागल। ओहि समयमे शेफालिका जीके जे चिट्ठी लिखने रहियै, जे निर्जा रेणु लग हमर चिट्ठी छनि जे हम लिखने रहियै, ओ फरिच्छ हुनके छनि ने, हमरा किताब पठौने रहथि सब गोटा, तऽ ओ सब सब तऽ ओ चीज देखियौ। आ ओकर बाद जे हम घरमे छोट रहियै तऽ हमर बाबूजी जे चिट्ठी लिखथिन ने, तऽ हम गाम जइयै तऽ हम सरिया कऽ संदूकमे, लकड़ीवाला जे संदूक जे होइए ओहिमे सरिया कऽ, पता नहि हमरा की बुझाए जे हम ओरिया कऽ राखि दियै। आब हमर बाबूजीके गेलाके बाद अहिना हमरा मोन भेल जे कि हम देखै छी जे की चीज सब सरियेने रहियै, आ जहिया जइयै छुट्टीमे तऽ ओहिमे देखियै कि हमर बाबूजी ने बाबाके लिखथिन सभटा बात। गोड्डामे रहैत रहथिन, संथाल परगनामे एकटा गोड्डा जगह छै ओतऽ, तऽ बहुत बचपनमे तऽ ओतऽसँ लिखथिन कि जेना सब चरण स्पर्श एना छी, आ सब दादीके नामे कतेक पानि भेल छै, कएटा खाद खरीदेलै कि नहि, आ कथी गेहूँ भेल छै कि नहि, ओकर बाइल केहन छै, ओहिमे कोनो कीड़ा तऽ नहि लगलै, आ ओ जे ककाके एना एना बीमार भेल रहथिन तऽ हुनकर उपचारके की भेलै, पैसाके इंतजाम भेलनि कि नहि। तऽ बात ई छै कि जहाँ जखन अहाँ हम ओहि पत्रके 5-7 टा पत्रके देखलियै, आ बाबाके जे आयल, दादी दाइ जे भेजने रहै बाबूजीके, कियाकि पहिले एतेक यातायातके साधन तऽ बहुत नीक नहि रहै, बाबाके भऽ गेल रहनि कैंसर, तऽ हुनकर कीमोथेरेपी सभटा टाटामे होइ, आ बाबूजी हमर अबथिन तऽ ओतऽ बाबा लिखथिन कि अहाँके अदरक आदि आ गुड़ चाही, कियाकि शायद औरतके खुआबऽ लेल या अथीके लेल या जाहि कारणसँ, तऽ सब चीज होइ। आ दादी ओहिमे कि बौआ एना एना एतऽ चारसँ पानि चुबि रहल अइ, एखन वर्षा बहुत भेलैए, आ आब ई खाद चाही, ई चाही, हुनका बच्चा भेलैए एहि घरमे, ई एहि साल ओ लाल काका आयल छलथि हेँ, ओ ई चीज दऽ गेलथि हेँ, बिआ ओतऽसँ आबि गेला कोरियाहीसँ, ओ सब मङ्गलथि हेँ जारनि, तऽ ई शीशोके छँटवा देलिए। तऽ बात छै कि जखन अहाँ पत्र विधाके सङ्कलन करै छी, पत्रके विधाके, आ हमरा जनतबमे तऽ हम शेफालिका दीके जे ओ छनि वएह एकटा सङ्ग्रहके रूपमे ओ हमरा देखेलनि, तऽ हम बुझलियै कि अच्छा मैथिलीमे एकर सङ्कलन भेनाइ, आ भऽ सकै आरो रास भेल हेतै, हँ बहुत ओकर बाद भेलैए, लेकिन बात ई छै कि अहाँ सिर्फ अपन परिप्रेक्ष्यके, परिवेशके, आ अपन थॉट प्रोसेसके, आ ई जे बदलैत जे हमर दुनिआ छै, जे जाहि समय हमसभ कृषिके लेल एतेक सोचैत रहियै, जतऽ हरवाह की हेतै, खेती केना हेतै, खरिहानमे की भऽ रहल छै, कहिया बिआ बिछनि पड़तै, एहि सब चीजके जे पूरा इको सिस्टमके हम ओहि पत्रके माध्यमसँ 2 पेजके माध्यमसँ देखैत रहियै, ओहिमे सबके लेल जे एकटा शुभकामना रहै, सभक जे चिन्ता रहै, आ ओहिमे पत्रक जे उपस्थिति छै, ओहि पत्रमे जे अहाँ शब्दके लिखियै तऽ अपन, कियाकि चिट्ठी जे आबै तऽ लोक दुआरि पर अथी पर बैस कऽ पढ़ै, आ सब साथमे बैस कऽ। तऽ काल्हि जे हमसब बात करैत रही कि सिस्टरहुडके, बहनापाके, या भ्रातृत्वके भावके, या दलानक भावके, जे बौआके चिट्ठी एलै ने तऽ खाली बाबूजिए टा नहि पढ़थिन, कक्को पढ़थिन, बबो पढ़थिन, आर अगल बगलके 2 गोटा ओ पकड़ि कऽ खाम्भके जे ओहो सब ठाढ़ भऽ कऽ बहुत कि बौआ नीक जकाँ छथिन कि नहि। आ ई जे एकटा भावात्मक जे एकता रहै ने, ओ धीरे धीरे मोबाइल या के माध्यमसँ या मैसेजके हमसब की करै छी कि इरेज आ डिलीट कऽ दै छियै। ठीक छै ने? तऽ ओ जे एकटा कंटिन्यूटी रिलेशनशिपके रहै, ओ आब अहाँ देखियौ, आब हमरा सबके ई चिन्ता भऽ रहल अइ। पत्रके तऽ हम नोटिफाइ कऽ रहल छियै, एकत्रित कऽ कऽ लाबि रहल छी कि ओहि समाजके हम जीवन्त कऽ रहल छियै, लेकिन एखन एकर फॉर्म भले ही आब बहुत लिखल नहि जा रहल। बहुत आसान भले भऽ गेल छै कि टिप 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 हम कऽ लेबै, लेकिन अहाँ ओहिमे की छै ने कि शब्दके सत्ता बहुत हल्का पड़ि गेल छै। जे 2 पेजके जे पृष्ठ रहै आ ओहिमे जे शब्दके जे गरिमा रहै आ शब्दके जे शक्ति रहै, ओ कतेक द्विगुणित रहै, ओ आब जे छै पता नहि ओहि रूपमे छै कि नहि छै। आ ई जे चीज छै कि कखनो लिख लेब, कखनो मिटा देब। अच्छा, ओहि समय ने लिखने रही तऽ आब डिलीट करब ई चीजके, आब पोस्टे हटा देब। ठीक छै ने? ई जे चीज छै कि अहाँके अपनो उपस्थितिके साहस नहि अइ, अहाँ जे कहने छी ओहिपर अहाँ टिकल नहि छी। तऽ आदमीके जे हिलैत डुलैत जे काया, ओकर हिलैत डुलैत जे मन छै, ओकर अहाँ ओकर साहसवला रूप तऽ अहाँ देखिए नहि रहल छी। एक मिनट, हम हँ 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 कहै छी, 75 78 ईस्वी हेतै, हमर बहिन हमरासँ छोट ओहि समयमे अमेरिका चलि गेल रहै। तऽ ओहि समयमे चिट्ठी आबै, तब 12 बजे पोस्टमैन चिट्ठी लऽ कऽ आबै, तब माँ बैसल रहै आ बाबूजी बैसल रहथिन, तऽ ओ खायके बेर रहै हुनका सबके, तऽ खाना पीना माँ देखै। ओहिठामसँ कहै कि सर, आइ अहाँके नहि यऽ, ओतऽसँ चिकरै, मतलब बहुत दूरसँ। तऽ माँ कहै कि, आ माँओ बैसल रहै, तऽ बाबूजी कहै छै, किया बैसल छियै, तऽ चलू ने खेनाइ लगाउ ने, आइ अहाँके नहि यऽ। नहि किछु कहलक, पोस्टमैन कहि देलक जे आइ अहाँके नहि यऽ आ खेनाइ लगाउ। तऽ मने 12 12:30 बजे तक से दुनू जे छै दिनमे एना बैसल रहथिन, जब तक ओ पोस्टमैन जाके कहि नहि जाय जे एकटा आइ अहाँके गप सर मोन नहि पड़ल। यऽ, तब सही बात छै। एकटा आओर मजेदार एक बात मिनट मोन हम पड़ल। कहै छी। जी। पत्र के खासियत के गप पे हरिमोहन झा के साहित्य पर की कहल जाय? ओ कहै छथिन जे जँ अहाँ फगुआ के छुट्टी में आयब तऽ हम अहाँ लए कंठहार बनेने नेने आयब। मतलब कंठहार बना के नेने आयब। आ तकर बाद वएह पत्र 5 दशक के बाद कहै छै, अहाँके तऽ बूढ़ी के स्वभाव बुझले अछि, भरि जिंदगी हमरो कष्ट दैत रहली, आब अहूँ सबके कष्ट दै छथि, जँ किछु भऽ जानि हुनका तऽ हमरो दिस से एकटा पचकठिया दऽ देबनि। ई छै। हँ, बस भऽ गेलै। 8 तऽ बजे वला छै। हँ, 8 बजे, 8 बाजऽवला हेतै भऽ सकैए। ठीक छै, तऽ कुल मिला के इएह बात छै। आ अहाँ से समय लऽ कऽ, आदेश लऽ कऽ एहि नहि, अफ्रीका आब अफ्रीका यात्रा पर यात्रा पर 2 मिनटमे जे हम पढ़ने छी आ जे ई महत्वपूर्ण किताब आयल हँ आ मैथिलीमे आयल हँ, आ मैथिलीमे ई लिखैत केशव भारद्वाज जी बहुत बढ़िआँ छै। मात्र खाली ओतहिके वर्णन नहि करै छथिन। जखन ओ वर्णन करै छथिन तऽ ओ भारतके तुलनात्मक रूपसँ देखै छथिन। ओ ओतऽके लोकके, बुरुंडीके, युगांडाके, कम्पालाके लोकके देखै छथिन, ओतऽके आन्दोलनके देखैत अपना ओतऽके देखै छथिन लोकके। ओतऽ ओ बतबै छथिन कि अपना ओतऽ जतेक हमसब सोचै छलहुँ कि आलसी लोक छै, अफ्रीकाके लोक ओतऽसँ कए गुना आलसी छै। तखन हमरा पता नहि ई चीज नहि बहुत। फेर ओतऽ एकटा इंस्टांस आबै छै बुरुंडीके, जे ओतऽ माली कहै छै कि हमसब एतऽ कोरै नहि छी, फूल तूल बेसी नहि लगबै छी, एहि दुआरे कि जतऽ कोरब ओतहि कोनो मनुखक हड्डी भेट जायत। एहि दुआरे कियाकि जखन ईदी अमीन रहै आ ईदी अमीनके रहला पर जाहि तरहके भारतीय सबके मारि कऽ भगायल गेलै, मारल गेलै, काटल गेलै, नस्लीय हिंसा भेलै आ ओहिमे ब्रिटेन सबके जेना बजेलकै, लेकिन ओहिमे ओ किछु ग्रुपके बारेमे लिखै छथिन कि किछु आदमी कहलकै कि मरब कटब जेना जे हैब, हम एतहि रहब। तखन ईदी अमीन तखन नोटिस जारी करै छै कि अहाँ सब एयरपोर्ट पर आबि जाउ। आ ओहिसँ पहिले एकटा आबि जाउ, ओकर बाद ओ बतबै छी कि ओ की होइ छै। ओहिसँ पहिले की भेलै कि एकटा बूढ़ी जिनका लग बहुत धन सम्पत्ति सोना तोना रहनि, तऽ सबके समय देलकै कि अहाँ सब तुरन्त भागि जाउ। तऽ ओ बूढ़ी सबटा सामान तमान लऽ कऽ नुका तुका कऽ जेना तेना पहुँचलखिन एयरपोर्ट पर। एयरपोर्ट पर लोक पकड़ि लेलखिन, पुलिस पकड़ि लेलखिन, तऽ हुनका गाड़ीसँ बान्हि कऽ सौंसे रोड पर घिसियायल गेलै। एहि दुआरे कि आतङ्कके फैलाबऽ लेल जे ईदी अमीनके एकटा टॉर्चरके जे स्टाइल रहै ओ केलकै। ओहिमे ओ जे निकाललकै कि आब जे बचल छी भारतीय चलि जाउ, तऽ बहुत रास भारतीय तऽ भागि गेलखिन इम्हर उम्हर उम्हर, लेकिन किछु भारतीय कहलकै कि हम जे छी से आब हम एही धरतीके रहिकऽ रहब, कियाकि ओसभ बहुत पहिले गेल रहथिन। तखन ईदी अमीन एयरपोर्ट पर आबै छै आ कहै छै कि आप लोग you R true, मतलब कि आप यहाँ के लोग हैं, देश के लोग हैं, और खूब पैसा लीजिए, मेरा फ़ोन नंबर लीजिए, क्योंकि आप लोग भागे नहीं, आप लोग यहीं रहे। और आइ ओ बहुत बड़का उद्योगपति छै। फेर ओ बतबै छथिन कि गुजराती सब, अपन देशके लोक सब कतेक मेहनती छै जे ओतऽके जाकऽ ओतऽ अपन बड़का बड़का सब चीजके स्थापित केलकैया। दोसर देखायल गेल छै कि ई मेहनत तऽ ओतऽ रङ्ग लायल छै, लेकिन अफ्रीकाके स्थिति जे पूरा वर्ल्ड एखन पूरा एशिया पर अफ्रीका पर लागल छै, कियाकि अहाँ जखन एहि किताबके पढ़बै तऽ एकटा इंटरनेशनल रिलेशनके रूपमे सेहो देख सकै छियै। व्यक्तिके, स्त्रीके स्वतंत्र सत्ता आ बच्चाके स्थिति आ केना कऽ कऽ ओतऽके राष्ट्रपति एकटा सामान्य गाड़ीमे चढ़ै छै आ पूरा विश्व केना हावी भऽ रहल छै ओतऽ, कियाकि ओकरा नेचुरल रिसोर्सेज बहुत छै। तऽ हमसभ एहि किताबमे सबसँ बड़की बात छै कि कोनो विदेश यात्राके लऽ कऽ मैथिली भाषामे, कियाकि अहाँ विदेशक बात करबै तऽ अहाँ सीमाके बात करबै, बाइलेटरल रिलेशनके बात करबै, तमाम तरहके ओतऽके मार्केटके बात करबै, आ ओ जखन जखन एहि सब चीजके बात करै छथिन तखन तखन ओ पूरा भारतके एक साथ ओ अपन स्मृतिमे लाबि रहल छथिन। ओ बहुत बड़का कएटा आदमीके यश ईदी अमीनके जेना बात करै छथिन, ओ पूरा ओकर चैलेंजके लिखै छथिन। ओ यश टंडनके बारेमे लिखै छथिन कि केना यश टंडन जे छै गैंग ऑफ फोरके रूपमे, मतलब गैंग यानी निगेटिव नहि, मतलब ओहि पूरा युगांडाके बनाबऽवाला एकटा बेस्ट पर्सनके रूपमे, प्रोमिनेंट पर्सनके रूपमे आबै छै। ओ यू शॉके बारेमे बात करै छथिन कि केना भारतसँ गेलै, केना ओ स्थापित केलकै। ओ अली दीना विश्रामके बारेमे बात करै छथिन जे पहिल ओ आदमी रहै जे युगांडामे दुकान खोलने रहै, आ ओ कतऽसँ गेल रहै? ओ अहाँके गुजरातसँ गेल रहै। आ आइ गुजराती सबके यानी कि टोटल भारतके लोकके कतेक बड़का उद्योगपतिके रूपमे छै, कतेक पैसा कमाबै छै, एहि सबके बारेमे छै। फेर एकटा ओहिमे अहाँ स्त्री विषयक विमर्शमे अहाँ जखन ओ एकटा फेमिनल जेनिटल म्यूटिलेशनके बात करै छथिन, जकरा ओतऽ बेसी मेने कहै छथिन, तखन ओ कहै छथिन कि किछु राष्ट्रमे आबो एखन ई चीज रहि गेल छै जे स्त्रीके मतलब कि ओ एहि तरहसँ ओकरा डिमोरलाइज करऽके, स्त्रीके अत्याचारके, लेकिन ओकर सोशल रिफॉर्मोके बारेमे बात करै छै। जखन कि हमसब फेमिनिज्मके बात करै छियै तऽ हम वेस्टर्नके, यूरोपके, अमेरिकाके देखै छियै, या बहुत बेसी होइ छै तऽ हम अपन देशके बात करै छियै। हमसब अफ्रीकाके अपन अपन साहित्यिकीमे या अपन थॉट प्रोसेसमे या अपन हमसब जे थ्योराइज करै छियै कोनो चीजके, हम ओतऽ बहुत नीक जकाँ नहि लाबै छियै। बहुत बात करै छियै तऽ हमसब कएटा जे ओतऽके संगठन सब छै ओकरा सबके बारेमे हमसब बात कऽ लै छियै, लेकिन ईसब एहि सबमे जेना मेडागास्करके बात करैत ओ बात करै छथिन कि केना ओतऽ प्लेगके बीमारी भेलै आ पूराके पूरा शहर साफ भऽ गेलै आ शहर आ व्यक्ति। तऽ केशव भारद्वाज जीके जखन ई अफ्रीकी यात्राके यात्रा वृत्तान्तके पढ़बै तऽ ओ पूरा ओकर इतिहासमे जाइ छथिन। ओ पूरा वैश्विक नजर ओहि देश पर केना छै ओकरा बारेमे बात करै छथिन। फेर ओ लोकके बात करै छथिन, जे ओतऽ लोकके प्रैक्टिस छै ओकरा बारेमे बात करै छथिन। यानि कि खाली ओ इन्फॉर्मेशन टा नहि दै छथिन, ओकर जड़िमे कोन बात छै ओकरा बारेमे। तऽ अहाँ जखन अफ्रीकी यात्रा पढ़बै, अफ्रीका यात्रा पढ़बै, तऽ अहाँ सिद्धस्थ भऽ जेबै अफ्रीकाके जानऽके बारेमे। ओतऽ खेती किसानी केना होइ छै, ओतऽ केना दुकान खोलल जाइ छै, केना ओतऽके जे गाड़ी छै ओकरा बारेमे, केना बाजारमे राति होइते देरी सब लोग केना कऽ सब चीजके बन्द कऽ लै छै, आ जजके घरमे मतलब लोग एतेक आलसी छै कि जजके घरमे चोरी करै छै, डकैती करै छै, आ कपड़ा जतऽ फेकै छै ओ तते थाकि जाइ छै अफ्रीकी कि ओकरे बाड़ीमे ओतहि सुति रहै छै, ओकरा डरो नहि रहै छै कि हमरा पकड़ि कऽ लऽ जायत। हँ, मतलब अजीब ओ ओ जे आलस्यके वर्णन छै ने, तऽ मतलब कि अहाँके एकदम जे अपना ओतऽ कहै छै ने कि जन पिट्टा छै, ई छै, ओ छै, एक्जैक्टली ओकरा ने अहाँके पता नहि। मतलब ओकर पराकाष्ठा छै आलस्यके। तऽ तमाम चीज सबके बारेमे बहुत सब बात करै छथिन ओ। जूलियस नेरेरेके बातमे करै छी। अच्छा, ओ बतबै छथिन जे ओतऽ ने बहुत कपास बहुत नीक होइ छै, तऽ जखन एतऽसँ सब व्यवसायी सब गेलै तऽ अपना साथे कपासके बीज लऽ गेलै आ ट्राइ केलकै कि ओतऽ की होइ छै। तऽ ओतऽके माटिमे ने नाइट्रोजन बहुत छै। देखियौ, मतलब पूरा जैविक खेतीके बारेमे सेहो बतबै छथिन। फेर कहलखिन कि जखन कपासक बिया लऽ गेलै तते ओ धनी भऽ गेलै भारतके लोग। फेर ओ की केलकै कि कुसियारोके, मतलब कि गन्नाके ओहो काटि कऽ लऽ गेलै कि ओकर ओकर ओ रोपब। तऽ ओकर बाद आरो ओकरा अथी भेलै। आब आइके डेटमे की छै कि कुसियारक खेती आ कपासक खेतीसँ ओतऽ बहुत ओ ग्लोबल मार्केटमे आबि गेल छै। आब जे छै ओतऽ चायो होइ छै, कॉफियो होइ छै, सब सब चीज मतलब कि खूब नीक जकाँ। ओ ओहिमे बहुत तरहके मोम्बासाके बात करै छथिन, युगांडाके बात करै छथिन, ओ नैरोबीके बात करै छथिन, ओ छोट छोट शहरके कुसुमीके बात करै छथिन। जिंजा शहरके बात करैत ओ कहै छथिन कि जिंजा शहर ओ छै जतऽसँ नील नदीके उद्गम होइ छै। आ नील नदीके उद्गमके बात करैत ओ बहुत रास जोग्राफिक रीजनके जे मेटाफर छै ओकरा बारेमे बात करै छथिन। आ ओहिमे ओ ओहिमे बतेने छथिन, ई हमरा बुझल नहि रहए कि 1948मे गाँधीजीके जे अस्थि विसर्जन भेलनि से ओहि ओहि नदीमे जाकऽ, जिंजा शहरके जे नील नदीके जे उद्गम स्थल छै ओतऽ जाकऽ सेहो भेल रहै। तऽ ईसब बहुत तरहके इतिहासके, भूगोलके, तमाम तरहके चीज सबके ओ बात करै छथिन। फेर एकटा एकटा ओ प्रथाके बहुत साथ साथ देखियौ जे महान लेखक समाजके ओकर जे दृष्टि छै, ओकर जे तीक्ष्णता छै, ओ देखियौ कि कतेक बड़का। केशव जी ओहिमे कहै छथिन, एकटा दाँत भराइ प्रथाके कहै छथिन, क्योंकि कहलखिन कि जे जूलिस नेरेरे रहै, अपना सब जानै छी भारतमे, तऽ ओ दाँत भराइ प्रथा करबाबऽ चलि गेल रहै। जखन कि ओतऽ किछु भेलै आन्दोलन, तोरा भेल कि दाँत भराइ प्रथा की छै। तऽ ओतऽ जे छै ने दाँतके घसि कऽ नुकीला बनायल जाइ छै। केना? जेना अपना ओतऽ कोनो मूड़न आ उपनयन बहुत इम्पोर्टेंट छै, तऽ ओतऽ दाँत घसि कऽ नुकीला बनाबऽके आ ओकर कोनो साइंटिफिक रीजन छै। ओ कहै छथिन कि हमरा बुझऽमे नहि अबैया, लेकिन ओ एक एकटा चीजके बात करै छथिन। ओहिमे ओ एकटा मुबारक मुनाफूके बारेमे बात करै छथिन, आला मुबारक मुनाफू आलाके बारेमे बात करै छथिन। ओ युगांडाके 2015के समय छै। आ ओकरा बात करैत करैत ओ दशरथ माँझीके बात करै छथिन। कहै छथिन कि दशरथ माँझी जेनाकि पहाड़ काटि कऽ पूरा रस्ता बना देलखिन, तऽ ई जे मुबारक मुनाफू आला छै ओकर कनियाके ने मगरमच्छ खा गेल रहै, कियाकि ओतऽ जतेक अथी सब छै, झील सब छै ओतऽ या समुद्रके किनारा या जतऽ जतऽ पानिक सोर्स छै, कहलखिन एतऽ खूंखार आ आदमखोर मगरमच्छ सब रहै छै। ओ पूरा ओहिमे डेटा देने छथिन कि एक एक सालमे 88टा आदमीके खा गेल छै आ ओतेक अथी छै। ओतऽ मछलीके संख्या कम छै आ कतेको आदमीके बाहर निकलि कऽ ओ खींच कऽ लऽ जाइ छै, ओकरा लग कोनो एहन। ओकर बाद ओ सरकारी नीतियोके बारेमे बतबै छथिन। तऽ जे मुबारक मुनाफू आला छै ओ कसम खेलकै कि हमर कनियाके खा लेलक, आब हमरा हमर कनिया कमाइ करे, लाबै, दुनू बच्चाके पाले। ओकर बाद ओ कसम खा लै छै कि ओ जे हिंसक मगरमच्छ रहै ओकरा हम मारि कऽ दम लेबै। ओ पूरा जे जगह रहै ओहिमे 100टा मगरमच्छ, लेकिन ओ ओकरा अन्ततः पकड़ि कऽ मारि कऽ ओ दम लेलकै आ ओहिमे मगरमच्छके संकल्प ओ लऽ लेलकै। आ ओहिमे ओ फेर हुनका हर जगह बजायल गेलै। ओहि दुआरे ओहि जगहके बहुत नाम भेलै कि एकटा तऽ एहन शिकारी छै जे मगरमच्छसँ लोहा लऽ सकै छै, आ जखन कि ओतऽ मगरमच्छ एकटा बहुत बड़का प्रॉब्लम छै ओतऽके पानिमे। लेकिन ओ लिखै छथिन कि सरकार किया नहि एहि बारेमे साकांक्ष होइ छै, जहन पूरा कहै छथिन कि एतेक 50 वर्षके या 100 वर्षके इतिहासमे एतेक मनुक्खके ओ ग्रास बना लेने, बच्चाके, स्त्रीके, लोग सबके, तऽ पता नहि सरकार किया सुतल छै। एहिमे एकटा बहुत आरो हमरा जे बड़ा नीक लागल कि सुरक्षा, ओ कहलखिन कि सबसँ पैघ रोजगार की छै, तऽ ओ कहलखिन कि सुरक्षाकर्मीके जे काज छै, जे गार्डके काज छै, ओतऽ आरामसँ ओतऽ नीक पैसा भेटै छै, ओहिपर लोक बहुत विश्वास करै छै ओ काज अहाँके। लेकिन ई बताबऽके बहुत इम्पोर्टेंस नहि रहै, बतेनाइ जे ओहिमे इम्पोर्टेंट बात छै। ओ कहलखिन कि ओहिमे लिखै छथिन कि ओ अखबार आबै छै तऽ जाबे तक मालिक लग जेतै तऽ सब गार्ड ओ पूरा न्यूज पढ़ि लै छै। जतेक भवन छै आ सभक जे गार्ड छै ओ पूरा लैस रहै छै देशमे की भेलैए। आ कहलकै कि अहाँ कतहु अहाँ गाड़ीपर चढ़ू, कतहु जाउ, ओ गार्ड अहाँ ओहि दिन पूरा देशमे की की भेल छै, कतऽ कतऽ छोटसँ छोट घटना, मतलब गार्ड एतेक मतलब कि इन्क्विजिटिवनेस छै ओकरा अन्दर छै, उत्सुकता छै कि अपन देशके बारेमे एक एकटा घटनाके बारेमे ओ एहि सबके बारेमे बतबै छै आ बहुत विस्तारसँ बहुत तरहके चीजके ओ सब बात केने छथिन। तैँ हमरा खाली एहिमे बाइलेटरल रिलेशनके बारे नहि, खाली नेताके बारे नहि, खाली जोग्राफिक रीजनके बारेमे नहि, खाली खान पान कल्चरल जे ओकर सोर्स छै, ओकर जे इन्वायरमेंट छै, ओकर जे एनर्जी छै, जे बच्चाके प्रति कतेक शिक्षा दर छै, बच्चाके पाठशाला स्कूलमे स्त्रीके हेल्थके बारेमे, तऽ ई साधारण अफ्रीका यात्रा नहि छै, कियाकि ई 271 पेजमे छै। आ अहाँ सबके बुझल अइ कि नवारम्भसँ निकलल छै कि ई जे किताब पढ़नाइ ई खाली यात्रा वृत्तान्त नहि छै, यात्रा वृत्तान्त के साथ एकटा लेखकके मानसिक उपस्थितिके कि ओ केना पूरा देश दुनियाके साथ आ पैरेलल ओ अपन गामोके बात करै छथिन, पैरेलल ओ अपन भारतके बात करै छथिन, पुलिस व्यवस्थाके साथ, मतलब कि ओ व्यक्ति अपन संस्कृति अपन भाषामे आ अफ्रीकाके बारेमे अहाँके देखियौ, अहाँ जखन नाम लिखबै तऽ बहुत कठिन छै ओहि नामके, अफ्रीकन नाम सबके लिखनाइ, सबटा एहिमे ओहि सबके बारेमे, बोको हरमके बारेमे अपना सब बेसी जखन देखै छी कि बोको हरमके बातमे सूडानके बात करै छियै तऽ अपना सब स्त्री विमर्शमे हम ओकरा लाबै छियै बार बार कि बोको हरम की करै छै कि जकर पानिके ओतऽ बड़ा दिक्कत छै, तऽ जे स्त्री पानि लेबऽ जेतै घरक लोक कहै छै तू ही जो, कियाकि बच्चा घरमे छौ, बच्चा दुआरे ओ जाइ छै आ ओतऽ जखन जाइ छै तऽ दोसर जे जनजाति छै ओ ओकरा बलात्कार करै छै, बलात्कृत होइ छै लड़की औरत, तखन जाकऽ ओ पानि लऽ कऽ आबै छै। तऽ अहाँके ताहि दुआरे जे काल्हि हम बात करैत रही कि जल संकट यानि कि वाटर हार्वेस्टिंगके तऽ हमसब बात करै छी, लेकिन जल लेबऽ लेल अहू तरफके घर जे छै स्त्रिएके भेजै छै आ ओहू तरफके जे लोग छै ओकरा बलात्कृत कऽ कऽ भेजै छै। तऽ एहि तरहके हमसब दानवी समाजके रहै छी, लेकिन एहि समाजमे किछु सृजनात्मक चीज बहुत नीक जकाँ होइत रहै छै आ ओ हर चीजके एहिमे बहुत तरह बहुत रास जे ओकर कल्चरल जे हैबिट छै ओहिके बारेमे लिखने छथिन, ओहिके कारणके खोजऽके कोशिश केने छथिन। तऽ ई हम कहब कि मैथिलीमे तऽ मैथिलीएमे बल्कि हिन्दियोमे एहि तरहक अद्भुत पुस्तक नहि छै। ठीक छै ने? कियाकि कतौ कतौ की छै कि आत्मश्लाघा अहाँके हिन्दीमे देखाइ देत, हँ एहिमे से नहि छै। स्त्री पुरुषके सम्बन्ध की छै, वृद्ध व्यक्तिके की छै, केना कऽ ओकर मतलब केना यंग लड़का सोचै छै, केना ओ बाहर जाय चाहै छै, केना अपन सपोर्ट करऽ चाहै छै, केना एग्रेडियन सोसाइटी छै, आ मतलब अद्भुत। ओहि दुआरे हमसब कोरिलेट मजा आयत अहाँके पढ़ऽमे, कियाकि ओ पैरेलल अपन गामके लऽ कऽ, अपन गामके जतऽके छथिन, अपन मिथिलाके बात कऽ कऽ अपन भाषामे ई पहिल किताब एहन छै कि आब एकर हिन्दीमे ट्रांसलेशन या अंग्रेजीमे आबि रहल छै। सीधे सीधे ई पहिले पहिल ओ मैथिलीएमे लिखलखिन, आ एतेक बड़का भाव कि अफ्रीका जाकऽ ओ अपन मैथिलीमे लिखै छथिन, जखन कि हमसब कहै छी कि हँ मतलब रखलखिन, लेकिन सर हिन्दीमे लिखनाइ लिखनाइ हुनका लेल आसान हेतनि, कियाकि एहिमे जे अहाँ अपन खूब मैथिलीके लिखियौ, कखन कखन हमसब रुकि जाइ छी कि एहि लेल की शब्द देबै, प्रैक्टिसमे नहि रहै छै ने। लेकिन सर जकरा हमसब कहै छी कि थ्योरी एंड प्रैक्टिस यानि कि प्रैक्सिस, ओ प्रैक्सिसमे एकरा देखबै एहि किताबके तऽ जरूर पढ़बाक चाही, आ हमसब 100% 110 नम्बर दै छियनि हुनका। सर अपनो अबै वला छलखिन और बहुत वंडरफुल। केशव भारद्वाज सर अपने अबै वला छलथि, लेकिन हुनका कोनो एहि कार्यक्रममे दिल्लीमे रहऽ पड़लनि, नहि तऽ हुनकर कहब छलनि जे एबेटा करतथि। और मंथन लए ओ बहुत रास शुभकामना हमरा सबके पठौलनि हँ। बहुत बहुत मतलब अद्भुत। हँ, कथेतरोके बारेमे बहुत किछु पता चलल हमरा जनैत। एतऽसँ गेलाके बाद अहूँ सब कनि होमवर्को अहाँ सबके हम दऽ देलहुँ हँ, एकटा आओर होमवर्क देब जे मंथन कार्यशाला केहन लागल तकर एकटा हाथसँ पत्र लिखि कऽ सेहो हमरा पठाबी। हमसब चिट्ठी लिखब। हमरा चिट्ठी लिखी, हमरा चिट्ठी लिखैयोमे बड्ड मोन लगैए, हमरा चिट्ठी अबैए आर हमरा घरपर रोज पोस्टमैन अबैए। वाह, सबसँ तऽ ई बहुत बढ़िआँ लागल है। आर आब समय इच्छा नहि भऽ रहल छै, लेकिन विदा तक लिए पड़ै छै कोनो चीज। कहल छै ने कि अब चला चली का बेला है, लेकिन पर कनि लगता दिल 10 बहुत मिनट अकेला है। हमरा लगे वंदे मातरम कते काल बचल छै? बस 5 मिनट। बस 10 5 मिनट छै। हाँ, तऽ बस ओतबी भऽ गेलै है। हम सबके शुभकामना, धन्यवाद, आभार। बहुत रास शब्द आब एखन हम ओहि लेल नहि करब, लेकिन हम अहाँ सबसँ, प्रकाश जी, आप लोगों को भी बहुत बहुत धन्यवाद। और एक एक छोटा सा और आग्रह है कि मंथन पर एक एक मिनट का बस सबसे हमें ये ले लीजिए कि इनको कैसा लगा, वो आप माइक से लीजिए। और वंदे मातरम। हाँ, एक बाद लऽ लेथिन। बस 8 बजे। बस बस 8 बजे तब एक गोटा के भऽ जायत ताबत तक। तैयो हम शुभकामना अहाँ कहि दै एक छियै मिनट में पहिने। अहाँ जे बाजि अहाँ कहि रहल दियौ। छियै। हाँ। नास्ति नास्ति मूल मनौषधम अयोग्यः पुरुषः नास्ति योजकस्तत्र दुर्लभः। तऽ कोनो चीज संसारमे निरर्थक नहि होइ छै, लेकिन जेनाकि अक्षर, कोइ अक्षर बिना अर्थके नहि छै, कोनो अथी नहि, वनस्पति नहि छै, लेकिन योजक दुर्लभ होइ छै। पुरुषो एकोटा अयोग्य नहि होइ छै। तऽ योजक के रूपमे दीपा जी जे काज केलनि हेँ से बहुत अभिनंदनीय काज केलनि हेँ। आ एकर समवेत करतल ध्वनि हुनका हेबाक चाही। हाँ सर, बहुत जोर से शुभकामना। बजबियौ, ताली बजबियौ। बहुत बहुत करतल शुभकामना। ध्वनि। और अहाँके पथ प्रशस्त रहै, अहिना ऊर्जस्वित रही, इस पूरा मतलब दर्शक दीर्घा से ई अहाँके शुभकामना। शुभस्ते पंथानम। बाबा, अहाँ ई कार्यक्रमके आब अफ्रीका यात्राके सङ्गे समाप्त भेल। अफ्रीका यात्रापर भारद्वाज जी किछु लिख हमरो पठौने छलाह हे। हिनकर पहिल कथा छनि रेड लाइट, से हम घर बाहरमे छपने छलियनि हेँ। ओहिठामसँ हिनकर मैथिली यात्रा शुरू भेलनि। आइ जतेक कार्यक्रम भेल हे, अशोक मेहता जीसँ लऽ के आभाजी आओर वन्दना जी धरि, से एक से एक सुन्दर कार्यक्रम भेल। आओर ई कार्यक्रम सब समाप्त नहि भेल हँ, ई सब आरम्भ भेल हँ। एहिसँ एहि आरम्भमे हमरा लोकनिके बहुत से बुझलहुँ, बहुत सिखलहुँ। आ जेना कहलनि हँ, सीख देलहुँ सेहो, होमवर्क सेहो देलहुँ हेँ, तऽ सेहो हमरा सब जकरा हैत से पूरा करब। आओर एहन सुन्दर कार्यक्रम आ एहन सुन्दर स्थलपर जे होइत रहै छै, अनेक लोकके ऊर्जा अबै छै। तऽ हमरा तऽ ऊर्जा अयबे कयल हँ। आ जतेक एहिमे सहभागी छी कि स्रोत जे तरहसँ होइ, ई सबके कोनो ने कोनो रूपमे से ई महाकाल एकटा ऊर्जा देलनि हँ जे हमरा लोकनि अपन जखन स्थानपर जायब तऽ आओर बेसी उत्साह ऊर्जाके सङ्ग मैथिली भाषा, साहित्य आ संस्कृतिक विकास संरक्षण लेल कटिबद्ध भऽ जायब, प्रयास करब। एहि सब सङ्ग सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। आ बेसी धन्यवाद तकर आयोजक दीपिकाके। ई तऽ दीप नेस रहल छथि आओर प्रकाश कऽ रहल छथि। धन्यवाद।